भऽ रहल छै। देख रहल छी एतेक बारिश भेलै कि नादि सब पूरा भरि चुकल है पानि से, और ई राइते से बरसि रहल, बान्ह पर से आबि रहल नीचा, और कतहु जाइके मोन नहि करि रहल है, एते थाल खींच भऽ गेलै कि गाड़ियो चढ़लै बान्ह पर तऽ जेना तेना ठेल ठालि कऽ। और पूरा एहि साइड खेत सबमे पानि भरि चुकल है। हथियामे तऽ बरसले छलै, ओ पानि तऽ एखन तक सुखले नहि छलै धान खेतमे, आओर ऊपरसँ ई फेनसँ बरसि गेलै, पूरा खेत थाल खींचा भऽ गेलै। अल्लू खेत तैयार होइवला छलै, आओर ठेकान नहि एखन आब बुझि रहल। बाँकी नेटवर्क एते स्लो चलि रहल है ने, लाइव पूरा रुकि रहल है। एयर फाइबर लागल है, ओहिके बावजूद मतलब जियो 5G मे चलि गेलै, लेकिन अखनियो 2G के सही से स्पीड नहि चलि रहल है। आओर बारिश अखनियो बन्द नहि भेलै, देखियौ ने बूंदा बूंदी भइए रहल है, आओर ई कखन खतम हेतै कोनो ठीके नहि। सुबहे से एनाहिए बरसि रहल है, अखन 12 बाजि रहल है, लेकिन बन्द नहि भेलै। लाइवके एतहि खतम करै छी, मिलै छी ब्लॉगमे।